सब खत्म कर देना सब। वाह, दही चूड़ा तिलवा खाएंगे, ठंडी में नहीं नहाएंगे। हाँ, बेटी, बेटी, बेटी। दही चूड़ा तिलवा खाएंगे। की हाल कुटुम? ठीक छै। ए, तोरी बहन के चीट मारा। दही चूड़ा तिलवा बेटा, वो तिलवा अंधा धुन दही चूड़ा चलता है। जा छियै सवेर चढ़ाय देबै, दही चूड़ा तिलवा चढ़ाय देबै। लाइयो नहि बनबै पारलियै, पैसो नहि रहै, शक्कर नहि नानलकै, लाइ केना बनेतियै? ले जाइ छियै, जहाँ छै वहाँ चढ़ाय देबै। की करबै, वहाँ खिलाय देबै, अगला साल देखलो जेतै। भैया गए गे मयो। हाँ। कहाँ गुम हो गेल? दही चूड़ा खेबै कखनी बता भैया? उन खाइ लसकलो यार या गए। हे भयो, दही चूड़ा नहि खेबै गे? कते टाइम हो गेलै, वहाँ लोग सब कन खा रहलो छै। पूजा पाठ करबै तब एहन खैबै? किछ के भोरे इतना सवेरे एकदम से दतर पथर करी रहले छै। तर बता रहे कि उ संजैया के बेटा छौ ने? हाँ। ओकरा साथ हम ओकरो घर गेलियै ने अभी। हाँ, ई बड़का बड़का लाह बना रहलो रे चूड़ा के आरो मुरही के। ला खेतै, ला कपारे फोड़ी देबो तो। उ तऽ कम बैल जाइ छै, मेला खाइ छै तो कम बैल जाइ छै। हाँ, देख, कपारे फोड़ी देबो तो। ला खोदे छै खाय ला, कम बैल खाने नहि छै। खेमा केना कम भेल जाइ छै? हमे संजय के बेटा कम भेल जाइ छै। खाली दहिए चूड़ा खेबै? भैया कहै छै कोदा कम भेल जाल वहाँ जे टहल देले घुरै छौ। भैया बड़ा छै, उ की करबह ओकरा? तो अपनो कर ठकान आ नहि देखै छी कपार फोड़ी दू। जो भैया बोले ले जो जल्दी सुना लाख जो भैया बोले ले जल्दी जो, जो जल्दी सुना। देखै छी कि जो जल्दी जाइ छियो पूजा पाठ कर, जो भैया बोले ले। हेलो जानू। बोल बाबू। I love you. सुनो न, सुनो ना, मन चंगा तो कठौती में गंगा, ठीक है? हाँ, तो सुनो ना, तिल संक्रांत निकलने दो, तेरे को मैं घर से लेके भाग जाऊंगा, तुमको फिक्र नहीं है करना, ठीक है? ठीक है, ठीक है जानू, okay, love you, love you. ओ भैया, ये हम बैठी के छौरी से गप करी रहलो छै, वो हम मायो काल खोजी रहलो छै। कल के जाय छियै उने नहबै लिए, हम छौरी कही रहलो छै तुमको लेके भाग जाएंगा। किस के नाम दे रहलो छै? मायो मुँहो थाप खिलबै त एकरा। है तुमको। वाह भैया, वाह वाह। हे, तो आबि गेला रे, बैठ। आ कहलियो कि फोन एलो रहे करती, समझला? चलना छै उ लेबर मिस्त्री। हम्मे ने सुनलिए तो छौरी से गप करी रहलो छो। कतना कष्ट से लड़की पटै छै तोरा मालूम छौ? फायदा के बात तो सुन, तोरा हमे अपनो हिस्सा के तिलवा देबै, दूगो तिलवा एक्स्ट्रा तोरा देबै, ठीक? हम्मे 3 गो तिलवा लेबो न भैया, न त कही त मन मयो छौरी के बारे में। 5 गो तोरा तिलवा देबो, 5 गो, कोई दिक्कत? ना ना। नहीं? ना। खुश? चल। चलो वहाँ न त मयो कल कौन चढ़ा के चली जतो न, घोंस न नल त खाबो न पारबो। तिल सकरात में नहीं नहाएंगे, नहीं चूरा। चल तेजी से खैबै, खैबै तेजी खैबै, टेंशन के नहीं। ए, देखै छी बोलबेल भेजले छियै, छै कहाँ? पता कहाँ छै? सवेर सकाल खिला देबै। हमहूँ घास उसले जाना छै कनो करू, घासो नहि मिलै छै, की करबै? हम इहो तक नहि आयल छै। बोला के बोलबेल भेजले छियै, अयलो नहि छै। हम खिला के जैतियै हम घास ले। संतोष भाई। हाँ भाई। एगो बात जानै छो? नहीं नहीं नहीं, बोलो। एहनी चोत के की बतैयो, पांडे जी एहनो तगड़ा चॉकलेटी माल पटबै छै। हाँ। देखी के तार छोड़ी दै छै। है की की हमे सूट बूट पिन्ह के बारे में धरि आबै छियै? गलत बोली देली की हो? गलत के पकड़ थोड़ा बोलू, एक नंबर सही बात बोलू। बोलिए ने। तब की करबो भैया, जानै छो? हाँ बोलो ने। माल तो पंडे जी पटबै छै। पटैत छै जे लाइन लगाइ दे। बड़ी हालत खराब छौ। बात सही कहलो। समझे की नहि कहियो। आबै छै। और दिमाग दिमाग में खराब छौ की रे लड़का? एमे मुँहे में घुसा ने दे कटोरा। नहीं क्या पैसा, निकल, आगू बढ़, आगू बढ़। एकरा सब ले, एकरा एमे। गरीब बेटी के चोद, गरीब असगर फटे छल। तोरा नहीं समझ आबै छौ बहिन चो। दूरी देख बहिन चो, सुल हगे छी अपना गरीबी आ तो यहाँ भीख मांगले छ भाई। नहीं झलके छौ कहो दही चूड़ा मंगिया। अरे घर भाई तो लो घोड़े से बनैया करे। ए नहीं, दही चूड़ा दे खिलाई। याव याव, पागल के रूप में भगवान आबै छै दुआरी पर भोरे भोर, सवेर सवेर में लगै छै भगवाने अयलो छै। आबो। चलो आबो नुनू, आबो, बैठो बैठो। खा खा तो हम आबै छियै। भैया। हाँ। 2 किलो दही छै, 3 टाइम खेबै। हाँ। समझलो? 3 टाइम खेबै। हम दही तो नहीं छौ, कतना कष्ट से 2 2 किलो नून ले छै मयो। कतना कष्ट सुनने छै? पैसा रहे, 2 किलो दही ले छै घरो में। अच्छा चल न, कोई बात नहीं, हमे देख लेबै, ठीक छै? हाँ। चलिया। अरे हमे कब कोई कोई कही तन दही के बारे में की हल्का ई नाम मारबे मक जे फुलाइए देबै। केकरा नहीं देबै दही, केकरा नहीं, यहाँ तक कि हम अपनो हिस्सा के तोरा दही खबेबो, ठीक छै? हाँ, दही लेकिन चूड़ा। लेकिन उ वाला बात मम्मी के नहीं बतेबै। हम्मे भैया छौरी मौगी वाला बात कहियो बोलै छी? ना ना, चल। आराम से दही चूड़ा दोनों भाई खेबै, सुती सुती खेबै, चलो। हाँ, चलिया। भैया देखी ला, आराम से दही चूड़ा खेबै। केकरा बोली ने जो मारे? देख लो, दही चूड़ा चढ़ैले नहि छै, यहाँ खैले नहि छियै आ ई बतबो हप्पा मुँह वाला गप्पा गप दही चूड़ा दे रहलो छै। केकरा ललवा उठा के नहीं छै, कहो दे दे। ओकरा खून हाल पर तुम देखो, एक थरिया दही चूड़ा खा गेल भैया। आरो के दही चूड़ा। देखलो मैं, केतनो खराब छै, दे देलकै एकरा दही चूड़ा खाल। कहाँ घर छै? कहाँ घर छै? कहाँ घर छै? पागल तागल के एते दही देलकै खाल, बतबो तऽ। कहाँ छै माय, बोला के ने रे। मयूआ हमरा मूड कहाँ खराब छै मयूआ? एकरा केना खाल दे देलकै है? मूड खराब हमरो भए रहल खा छौ। गेलै। लो भैया, ये खाल कौन केतनो खा गेलै। सब सब खत्म कर देला सब। ये खलकै, ये खलकै। ए रे, तो सब पगला गेल छै की रे? जानै छी कि आगल पागल के रूप एले छै, भगवान एले छै हमरा दुबा मारे छै कहने। पागल पागल सबके खाना खाल दे देला। खाना की करमे है, ओकरा लिखले रहे हमरा घर के देलियै खाय लए। दही छै ने? हम तीरा ना देबो, देखै छ, मारबो लोटाइ ले। एक मयो। हाँ। लिखलो छै जब ये भगवान छकै, भगवान के रूप छकै। जकरा घर में एक कुंटल दही पड़ले छै वहाँ नहीं जावे पड़ले भगवानी। मारे खाना। हमे चिन्है छियौ। देखै छी ने, भागू ने भागू। हमे चिन्है छियौ, कोनो नहीं है ने। जानै छै केकरे दुआरी पर अयलै। पर्व के दिन छै, भगवान के रूप, पागल के रूप आयल छै, भगवान बनी हमरा दुआरी पर। ए यहाँ भाषण दे छौ, हमे कोन चीज खेबै गा? खइया तो सब बात सब खिलबै दही दे पहिले। खत्म करवा देते पहिने। चलो खिलबै दो, बैठो यहाँ, बैठो बैठो। बैठ जाओ। आ देखनो छै भगवान के रूप केना हुए। दही खा नुनू खा, यारो ना निक देबै। कहन रियन भैया 2 किलो दही छै बतबो, ई केकरा दानो सुर के उठा के नूनी ले छै। भगवान भगवान कही गपा गप गपा गप दे रहलो छै। दै छियौ नुनू, दै छियौ, अस्थिर सा खइये, अस्थिर आबै छियौ। गे मैया अस्थिर से दही पड़ल। धाई धाई परसान परसान। हाँ हाँ, खिलवा देबै, पहिले दही ला, अस्थिर से खइयो, अस्थिर से खा नुनू। कहियो ना हमरा दुआरी पर अयलो रहे आगल भारी पेट खाय ला नुनू। हे रे रुक ना, दिमाग खराब छौ, हमरा परसल ना दे। हे रे तो सब अकर बकर ना कर, तो सब समझाय ना छे, बुझा भगवान एलो छे हमरा दुआरी पर। भगवाने के रूप छिकै भैया, भगवाने के देखो ने, भगवान के ना गपा गप चाटी रहलो छै। अरे नुनू खा ना दही, की करबू, एगो भगवान जे होवे छै ने, तू बुझा भगवान एलो छे, उ खाय लेलो छे। भगवान एलो छै। पागल के रूप एल छै, खाय आयल हमरा कर करमै की शांत सब रहो। दही देलकै तुरंत खा गेलै, भगवान नहीं खाय छै। हाय हाय। जो तो दोनों नहा किया, जो दोनों नहा किया तेजी से, जो जोन जल्दी रे, ठंडा लागला छै एकरे से, जो तेजी जो। यहाँ नहने रह। आय यहाँ नहने रह। अरे की भगवान करू छिकै। भगवान एच के कह जो झाल ना, जो जल्दी सुना। भगवान छिकै। दिमाग खराब भगवान। जो जल्दी आ। दही यार दही। यारो लेबो आवा नहीं छै, हमरा बेटा नहबै लए गेल छै, सब मांगी मांगी खाय गेलै, एकदम खिला देलियै भगवान कही। नहीं छै दही, 2 किलो तोरे खिला देलियौ, चूड़ा छै इतना गो लेबो। ठीके छै, जा। देखिला भैया, उ पगला सब दही खा जेतन ने, ओकरा हम चक्कू मारी आगू में देबै। लगा लेबै, तो पीछू से लगा। पीछू से यहाँ लगा दियो। बढ़िया से लगा दियो। नजर आबै, नजर आबै। सुन रे, दही जाक जल्दी से देख। फटाफट नहबो। हाँ? फटाफट नहबो, पगला बा देख लो, फकत दही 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 लाग रे, मुंह हम मारिए खूने निकाली दिए। कम रहे दही समझल। हाँ, खिलवा पे रख, खिलवा पे मार, ठीक? चलो हला, चलो हो गेलै, कफ के घर हो गेलै भैया, ठंडी मारी थन। हाँ? चलो निकल रे, साबुन लगलो छै, चल चल जल्दी। की करिए, हमरा दोनों छोड़ा के लगल भेजले छियै, एना आगल पागल एकदम से कहनो अयलै भीख मंगा तिक मांग दे देलियै सब की लाग, हमरा सोच फिकिर ढुकी रहल छै, की करिए नहीं करिए। दी गेलै खाय के ये। बैठो भैया, यही ठुना खा लेबै। मयो बैठियो गे। गे मयो, खा ले या जल्दी खा ले या। सहित न खा लेबै। भैया बैठे गेलियै। दूध आ दही खेबै, आ दही खा के सूट बूट चढ़ा के जेबै, जइयो भैया वहीं मिलै ला। मेलो छै रे। हाँ, मयो गे खा ले या। हाँ बोल। दही चूड़ा ले ले परस तुरंत तिलबा एगो दिया। रे बेटा की करियो, सब दही 2 किलो ना ले रहियो, खा लेल कोई आरो कहे रो दही ना ना लदिया उठा के आ खा लेल चाहे खरट्ठा मारे छो। हमरा की करियो रे बेटा, मत की लागे। दही खा गेले सब एगा बहुत कही दही सब खिला देला। सब खा गेले नुनू। ओ ओ बाबू के कंटेनर में खड़ा होने, खड़ा होने, बैठना अस्थिर दिमाग पागल पगला चक्कर में हमरो भाई के कोनी रहलो। अरे अरे उठ उठ, अस्थिर रह, अस्थिर रह, अस्थिर दही खा गेले। अस्थिर रह, अस्थिर रह, अस्थिर रह, अस्थिर रह। एकरा चक्कर में हमरो भाई कोनी रहलो जे सब दही खा के खर्राटा मारे कर। उठ ले, निकल निकल यहाँ से, निकल।